काकाजी, अहाँ मतलब कते कंट्री घुमल हेबै एखन तक, अंदाजा अंदाजी कते हम कंट्री? पूरा यूरोप घुमल छी। तैयो देश एकटा अंदाजा कहितियै। अब 30 30 40टा तऽ यूरोपेमे भऽ गेलै। 40टा देश यूरोपमे भऽ गेल, भारत तारत हटा। अमेरिका भऽ गेल, बुझलियै ने? अफ्रीकामे खाली हम इजिप्ट गेल छी। बस अफ्रीका। इंडिया एकटा भऽ गेल। इंडिया तऽ खैर घरे, जन्मस्थान है, तऽ तेँ ओकरा मतलब तऽ मोटा मोटी 50 देश पुरि जायत? हँ, आरामसँ। 50 प्लस। आरामसँ, आराम। हमरा आठवां क्लासमे से पहिल बेर जूता, ओहि टाइममे बाटा बी एस सी के होइ छलैए, दुइएटा कम्पनी छलै। बाटा बीएससी। बाटा बीएससी। तऽ बाटाके जूता भेटल रहए ओहिमे, तऽ ओ पहिर कऽ जे स्कूल गेल रही दोसर दिन, ओहिमे एहन हीरो हम रही जे किछु कहैके। पूरा एकटा ई बाबा जे छलाह है हिनका अपने घरमे। हिनका लग एकटा गाड़ी छलनि हेँ, तऽ ओ गाड़ी ठीक होइ छलैए तखने जखन हुनका बेटाके बियाह करबऽके रहनि, तऽ ओ गाड़ी ठीक कऽ कऽ आओर तकर बाद ओहिपर दहेज लैत रहथिन। पर डे 24 लीटर दूध होइत रहै। अपना घरमे? 24 लीटर, गाय महींस दुनू मिला कऽ। आओर ओहिमे सँ बाबूके इहो रहनि जे कोनो चीज बेचब नहि। अगर हमसभ कहि दियै जे बेच लेब तऽ जूते पड़ि जैतै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आ आइ अहाँके हम एकटा एहन आदमीसँ भेँट करबै छी, हमर कका श्री, जे भारतमे रहबे नहि करै छथि, मतलब हमर जन्मसँ पहिले छोड़ि देलखिन भारत। आ किछु किछु तेहन गप कहला हमरा जे बाउंस भऽ गेल हमरा, ताहि दुआरे हम भेँट करबै छी हुनकासँ। ई हमर काकाजी छथि। कथी गोर लागै छी? तऽ गोर तऽ लागि गेल नहि छी अहाँके। काकाजी, अहाँ रशियामे कते दिनसँ रहै छियै? 78। 78 ईस्वीसँ, मतलब मोटा मोटी 22 आ 23, 45 सालसँ। हमर जन्म कतना, मतलब 20 साल बेसी, 25, 20, 45। काकाजी, अहाँ कहने रहियै जे हाफ पैंट अहाँके पहिल बेर कहिया भेटल? फुल पैंट? फुल पैंट तऽ मतलब हमरा बुझाइए जे क्लास 10सँ पहिने। मैट्रिक दसमामे फुल पैंट आ हाफ पैंट? हाफ पैंट तऽ हाफे भेटैत रहए, लेकिन मतलब बेसी इम्पोर्टेडे रहै जे ककरो पहिरले भेटैत रहए। हँ, आ जेकि ओहियो जमानामे अपन सबके घरके स्थिति बाँकी घरसँ काफी बढ़िआँ रहै। हँ। मतलब बढ़िआँ घर, मतलब टॉपमे गिनल जाइ छलै, तकर बावजूद अपने घरमे कए गोटे जे बाहर, जेना दीपू सब हिमाचलमे रहै छलाह, तऽ हुनका सबके जे मतलब जेना रिटायर कपड़ा। आइके दिनमे हमरो सबके फटैए तऽ नहि, तऽ दऽ दै छियै। सोसाइटी छै जाहिठाम मतलब जरूरत होइ छै, ओहिठाम जाकऽ दै छियै कपड़ा। तऽ पहिले घरेमे सोसाइटी छलै? घरेमे। तऽ ओ हमरा सबके आबि जाइ छलै जे हमसब पहिर कऽ चमकैत रही। कहलहुँ देखो, परिवारके स्थिति खूब बढ़िआँ रहै ओहियो टाइममे, तकर बावजूद ई स्थिति। परिवारके स्थिति बढ़िआँ ई रहै जे खेनाइ पिनाइमे कोनो अथी नहि हँ, छलै। लेकिन बहुत नीक खेनाइ खाइ छलहुँ। लेकिन जमाना एहने चलै छलै। हँ। पहिले इएह छलै। आ जूता पहिल बेर कहिया पहिरने छी अहाँ? हमरा आठवां क्लासमे से पहिल बेर जूता, ओहि टाइममे बाटा बीएससी के होइ छलैए, दुइएटा कम्पनी छलै। बाटा बीएससी। बाटा बीएससी। तऽ बाटाके जूता भेटल रहए ओहिमे, तऽ ओ पहिर कऽ जे स्कूल गेल रही दोसर दिन, ओहिमे एहन हीरो हम रही जे किछु कहैके। पूरा स्कूलमे हाईलाइटेड रही? पूरा स्कूलमे एकटा हमर जूता रहै जे बाटाके। से वाला जलवा मतलब ओहि दिन अहाँके रहल है? हँ, ओहि दिन मतलब रौ, कोन जूता पहिर के ने? बोल, बाटाके छियै। ई ताव छलैए जूताके। हँ, ई तऽ आ एखन अहाँके जन्मैते देरी जूता 10टा कीन दै छै बच्चाके, पुइ पुइ वाला। आब तऽ मतलब पेटेसँ जूता अबै छै। देखियौ, ई सब चीज हम मतलब अहाँके जे कहै छी जे मतलब अपना सबके बहुत इजीली अवेलेबल सब चीज भेल। आ ओहि जेनरेशनमे हालाँकि अखनसँ बेसी बढ़िआँ स्थिति रहै छलैए, लेकिन तैयो ई सब चीज छलैहे नहि, कहि सकै छी। नहि, पहिने ओहि टाइममे देखियौ, ओहि टाइममे आइके दिनमे जे हम गाँवमे देखै छियै जे साइकिलके बदला मोटरसाइकिल भऽ गेलैए। ओहि टाइममे हमरा सबके एकटा जे साइकिल रहै छलै, ताहिपर तीन आदमी हमसब जाइ छलहुँ। आ साइकिलके महत्व की छलै ओहि समयमे? साइकिलके वएह छलै जे आइके दिनमे मोटरसाइकिल जे अहाँके मतलब मोटरसाइकिलोके आइके डेटमे कम छै ओहि हिसाबसँ। भऽ गेलै ने जे साइकिल चेंज भऽ गेलैए मोटरसाइकिलमे। गाँवमे जेना हम देख रहल छी जे सबके घरके आगूमे एकटाके मोटरसाइकिल छैहे कमसँ कम। हँ, तऽ ओहि टाइममे साइकिल रहै छलै। आ गाड़ी बड़का बाबा लग छलै ने, तऽ ओहि टाइममे गाड़ी कएटा रहै काकाजी अहाँ सबके बचपनमे? पूरा मधुबनी जिलामे कते गाड़ी हेतै मुश्किलसँ मुश्किलसँ? मधुबनीमे एकटा दादाजी जे छलखिन, मतलब अहाँके बड़का काका, हमर सबके बड़का बाबा जे भेलखिन हुनकर, ओ डॉक्टर छलाह, तऽ हुनका लग एकटा गाड़ी छलनि हेँ। आओर एकटा ई बाबा जे छलाह हे, हिनका अपने घरमे, हिनका लग एकटा गाड़ी छलनि हेँ। तऽ ओ गाड़ी ठीक होइ छलैए तखने जखन हुनका बेटाके बियाह करबऽके रहनि, तऽ ओ गाड़ी ठीक कऽ कऽ आओर तकर बाद ओहिपर दहेज लैत रहथिन। ताहि दुआरे जे हमरा लग गाड़ी अइ। हँ, गाड़ीके ई वैल्यू रहै ओहि समयमे जे गाड़ी पर दहेज भेटै छलै। आओर एकटा गाड़ी रहनि हिनके बाबेके सासुर रहनि बल्लीपुर। समस्तीपुर लग छै बल्लीपुर टोला। तऽ ओ सब मतलब जमींदार आदमी, तऽ ओ अबथिन एकटा गाड़ीमे, इंडियन गाड़ी तऽ एकोटा रहबे मतलब नहि करै। एते देरमे अहाँ तीनेटा गाड़ी देखने रहियै? बस बस। ककरो लग आओर गाड़ी नहि रहै? मानि लिअ जे देखियौ, कहियो कालके गाँवमे अबै एहि टोलमे एकटा नारायण पट्टीके से कोनो ओहो बड़का जमींदार। हँ, आइके दिनमे हुनकर दिल्ली तिल्लीमे, आइके दिनमे सब पढ़ि लिख गेलै, तऽ ओहिठामसँ एकटा जीप अबैत रहै, ओ महिन्द्रावला, बस। बस, मतलब 4टा गाड़ी रहै, ताहिमे 2टा गाड़ी अपने घरमे भेट जैतै आ 2टा बाहर मात्र। आ मधुबनीमे आओर कतहु गाड़ी ताड़ी नहि, कोनो गाड़ी ताड़ीके गुंजाइश नहि? कोइ गाड़ी नहि, किछु नहि। आ एकटा चीज आओर काकाजी, भोजन भात अहाँ सबके जे ओहि टाइममे होइ छलै, तऽ अखन वला सब चचार तऽ नहि होइ छै? नहि, अहाँ ओ खेनाइ अहाँ सब नहि खा सकै छी, एहि दुआरे जे हमरा सबके जे खेनाइके क्वालिटी छलैए, बुझलियै ने, ओ क्वालिटी अहाँके ई एंटीबायोटिक वाला सामान सब ओहि टाइममे नहि। भोगे नहि हैत हमरा। सबटा ऑर्गेनिके रहै ओहि टाइममे, सबटा चीज ऑर्गेनिके रहै। खाद मतलब गोबर तोबर सबटा? गोबर तोबर वाला चीज। यूरिया डीएपी नहि छलै? नहि नहि नहि, ओ आ बादमे दूध शुरू। आब तऽ दूध दही, हम कहै छै जे ओहि टाइम वला दूध दही पचबो नहि करतै एखनका लोकके, इम्हरका सब। एक टाइममे हमरा याद अइ जे एक टाइममे पर डे 24 लीटर दूध होइत रहै। अपना घरमे? 24 लीटर, गाय महींस दुनू मिला कऽ। आओर ओहिमे सँ बाबूके इहो रहनि जे कोनो चीज बेचब नहि। अगर हमसब कहि दियै जे बेच लेब तऽ जूते पड़ि जैतै जे कलम तलम, आम खाय पियऽ गाछी ताछी किछु किछु नहि? किछु नहि, जे खाय पियऽके सामान बेचब चाहे कतबो भऽ जाय। आ जेकि ओहि टाइममे हमरा बुझाइ जे कल लोकके दऽ दियौ। आ कलमो ओहि टाइममे अपना सबके जे एते छलैए जे आम तऽ सड़िते हैत, कोनो सड़े नहि छलैए, लोकके बटा देल जाइ जाइ छलै। लोकके मतलब देल। खा अपने घरके लोक तऽ नहिए खा पबितै। नहि, तते छलैए। नहि, आ 24 लीटर दूध मतलब भेलै 48 लीटर दूध भेलै भरि दिन। ओहि टाइममे रसगुल्ला, गुलाब जामुन ई सब मतलब हमेशा बनिते रहै, ई रहै। 48 लीटर दूध एक दिन के खपत घरमे खतम भऽ जाइ छै ने काकाजी? रोज रोज एहिठामसँ। नहि, 48 लीटर नहि, 24 लीटर। 12 12 लीटर। पर डे के, हँ। 12 भोर, 12 साँझ। ओ दादाजीके मधुबनी रोज एहिठामसँ दूध जाइ, रोज। मधुबनी पहिले तऽ पैरे जाइत हेतै बहुत आदमी? नहि, साइकिल। आ पैरे सेहो जाइ छलै ने? पैरे तऽ जाइते छलैए। मतलब मधुबनीके कोनो वैल्यू नहि दै छलै, पैरे चलि जाइ छलै लोक आरामसँ 7-8 किलोमीटर। बाजार तऽ मधुबनिए छलैए ने पहिने। अहाँके जेना रहिका आओर ककरौलमे सामान भेट जाइए, ई तऽ नहि ने भेटै छलै। आ अहाँके रूसमे आ भारतमे सबसँ बड़का अन्तर की बुझाइ? कोनो एकटा एकटा जे सबसँ पैघ, जहन अहाँ गेल हेबै तऽ ओतऽ कथी अन्तर बुझायल रहै? देखियौ, ओहिठाम सबसँ पहिने तऽ ई रहै जे भाय ऑलरेडी मेट्रो छलैए। ओहि टाइममे? ओहिठाम। मतलब 74मे? 34 35मे मतलब मेट्रो बननाइ शुरू भऽ गेल रहै रसियामे, बुझलियै ने? दोसर चीज रसियाके छै कि जे एतेक रिच कंट्री छै ने, कोनो कम्पैरिजन नहि छै इंडियासँ, बुझलियै? एक तऽ आबादी जे छै से रसियाके पूरा आबादी जे छै से बिहारके आबादी जे कमे छै कनिक। हँ, तऽ तऽ तेँ एकटा चीज आओर बताबी जे रसिया जे छै, जे क्षेत्रफल मतलब एरियामे सबसँ पैघ देश छै दुनिया पूरा दुनियामे, आ ओकर आबादी बिहारसँ कम छै। हँ हँ हँ, एक कोनासँ दोसर कोना अहाँके 9 घंटाके फ्लाइट रसिया। ततेटा रसिया छै। 9 घंटाके फ्लाइट। 9 घंटामे। आ एतऽ दरभंगासँ बम्बई चलि जायब तऽ 2 घंटा, 2.5 घंटा। मॉस्को न्यूयॉर्क जाउ तऽ ओहो 8 घंटामे पहुँच जायब। तऽ तैँ काफी अन्तर छै। आओर ओहिठाम ओहि टाइममे, खैर ओहि टाइममे तऽ कम्युनिज्म छलैए, तऽ खेनाइ पिनाइ ई सब सेहो प्राइस जे छलैए से दोसरे टाइपके छलैए, बुझलियै ने? तऽ तैँ आ मतलब एतऽसँ विदा हेबै तहन गोवा? एहिठामसँ हँ, दिल्ली, दिल्लीसँ गोवा। गोवामे एखन दू तीन अहाँके तऽ गोवा गामे बुझाइत हैत आब, तते दिन रहै छी ओहिठामसँ। तऽ हम तऽ गामेमे छियै ही ने, गामे छियै ने। गोवा गामे छै? हँ, हमरा गाम मतलब गोवा गामे बुझाय लागल है सब जान हमरा पहचान के। अपनापन जकाँ लगैए, सबके जनै छियै ओहिठाम। हँ। बुझलियै ने? एहिबेर हमहूँ आयब गोवा घुमै लए। आउ आउ, एकदम मोस्ट welcome. हँ, एहिबेर गोवा जायके छै। आ काकाजी, रशियाके सबसँ मतलब फूड कोन छै कॉमन? जेना एहिठाम अपना सबके छै जे कहै छै ने लिट्टी चोखा, बिहारमे जेना छै कॉमन फूड। जेनरली ओहिठाम नॉन वेज खेनाइ लोक बेसी खाइए, बुझलियै ने? भेज खेनाइ कम। बहुत कम। नॉन वेज सभटा अहाँके जेना भऽ गेल चिकन, फिश। फिश चूँकि बहुत होइ छै ओहिठाम। माछ बहुत बेसी होइ छै। माछ बहुत एहि दुआरे जे एतेटा कंट्री छै जे नदी आओर समुद्रके कमी नहि छै ओहिठाम, तऽ ओ अहाँके फिश बहुत। तकर बाद ओहिठाम सब चूँकि क्रिश्चियन छै ओसभ, तऽ तेँ पोर्क खाइए सब। पोर्क काफी अहाँके। तकर बाद से एकटा होइ छै पोर्क जे नहि बुझने हेबै, सुगरके माउस हँ। भेल। हँ। तऽ क्लियर कऽ दै छी। टर्की, टर्की कहै छै एकटा। चिड़िया। हँ। साइबेरियन डक भऽ गेल। नहि नहि, डक नहि, साइबेरियन डक नहि। टर्की अहाँके भऽ गेलै जेना बटेर तटेर भेल, ओकरे भए। नहि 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 नहि, अरे टर्की खूब पैघ होइ छै। ओकर मीट अहाँके काफी डाइट मीट कहल जाइ छै ओकर। नीक मानल जाइ छै। हँ, पचै छै बड़ा Healthy जल्दी meat और भऽ गेल। आसानीसँ हेल्दी मीट, तऽ ओकर सेहो बहुत लोक खाइए। आओर ओना अहाँके चावल अगर देखबै तऽ कम खायत, आलू बेसी, बुझलियै ने? आलू बेसी, तऽ ई ब्रेड बेसी खायत। ब्रेडो बेसी दै छै। ब्रेड खायत, सूप ओसभ जरूर खायत। अहाँके सूप रसियामे अहाँके कॉमन छै। कॉमन नहि, जेना एहिठाम छै ने, टमाटो सूप दऽ देबै, भेल तोरी, ओ कोनो सूप भेलै? ओतुका सूप मे रहै छै क्वालिटी। ओहिठामके सूप अहाँके दिनमे एकटा सूप अहाँ खा लेब ब्रेड सङ्गे तऽ तऽ अहाँके भूख दोसर चीज खायके जरूरत नहि। से रहै छै। बुझलियै ने? आ सूपके वेराइटी जे छै से कमसँ कम 10 टाइपके सूप छै, 10 टाइपके। एहिमे लोक कते आदमी सूप बुझि गेलै तऽ ओ वाला चढ़ि तड़ि वाला सूप। नहि नहि नहि। जे अथी नहि, सूप भऽ गेलै जे एतऽ जेना भेटैए अपना सबके बेसी काल राइस सूप कहै छै, तऽ मार जेना दऽ कऽ किछु कऽ कऽ दऽ देत। आ राजधानी सबमे जाइ छी ने तऽ सूप अहाँके देत। दै छै ने सूप, टोमेटो सूप। से ओतऽ हाई क्वालिटीमे भेटत, एतऽ कॉपी कयल जाइ छै ओकरा, ताहि दुआरे एतऽ क्वालिटी लो रहै। ओहिठाम मतलब काफी क्वांटिटियो रहै छै आ क्वालिटियो रहै। हँ, बहुत। अहाँ एक बेर इवन कि एकर सबके जे सूप छै, रसियन सूप, से वेस्टमे मतलब सेहो बड़ा प्रसिद्ध छै जे रसिया आयत तऽ ओ सूप खेबे करत, बुझलियै ने? ई नहि जे ओहिठाम ओ सूप पियत, ओ सूप खायत, बुझलियै ने? छै। आ काकाजी, अहाँ मतलब कते कंट्री घुमल हेबै एखन तक? अंदाजा अंदाजी कते हम कंट्री? पूरा यूरोप घूमल छी। तैयो देश एकटा अंदाजा कहितियै। अब 30, 30, 40टा तऽ यूरोपेमे भऽ गेलै। 40टा देश यूरोपमे भऽ गेल, भारत तारत हटा। अमेरिका भऽ गेल, बुझलियै ने? अफ्रीकामे खाली हम इजिप्ट गेल छी। बस अफ्रीका। इंडिया एकटा भऽ गेल। इंडिया तऽ खैर घरे जन्मस्थान है, तऽ तेँ ओकरा मतलब तऽ मोटा मोटी 50 देश बुझि जायत? हँ, आरामसँ। 50 प्लस। आरामसँ, आरामसँ। 50टा देशसँ बेसी घुमल छी। चलू, तऽ अहाँके सबके हम एहिमे एकरा दू टा पार्ट कऽ देबै, दू बेर करऽ पड़तै। 21 मिनटके छै, देखबै छी अहाँ सबके।